केना केना के रोइ छलियै करेजवा के केना के शांत करियै सबुर केना बढ़ी करबै दुख कैला कहनी छो दीदी के मना भऽ गेल तैला नहि वएह सोचै छी हमरा दुनू के बड़े प्रेम छल वो प्रेम के हम ककरा न करियै अखनी दूगो बात कहि दै छियै मुँह कान टेढ़ केने रहै केना कम रहबै हमरा तैला तैला नहीं कहनो हम छियो नहीं देखो दीदी के जाले तक नहीं ठीक होतो नहीं ताले तक हम यही जराबो नहीं जेबो। हमरा बड़ा दुख भऽ गेल है कथी लेबी कथी भेल कथी हम करै छै कर पिटनाइ बंद कर से कहि दै छी एगो बात कहू अहाँ वास्तवमे बड्ड नीमन लगै छी अहूँ बहुते हैंडसम लगै छी करो ऊ ऊ बाली के पहिले चुप कर मुँह ने भगवान एकर खत्म कऽ देलकै आइत रहैया देखियौ ओ जिंदगी भरि वहिना रहतै बुझलियै आ अपना दुनू गोरा जे बतियाइत रहब ने तऽ हमरो मन बहलल रहत नहि केना भौजी ठीक है हैं? कने अकेला भौजी कैला कोन छै कथी खैबे ओहिना कोन कथी खैबे समतोला भैया। खैबे हैं रसगुल्ला कथी खाय के मन होइया भैया हैं? बस भौजी के दुख नहीं दिया देखै छी दुख कहाँ दै छियै प्यार से रखै छियै या कथी कहे हमरा बड़ प्यार करैया तै ला ओना करै कैला कोन होते छै तऽ अच्छा हम जाइ छियै जा। कोनो चीज के समस्या तऽ कहि दिअ होतै होतै कह नहि कान न अंसा ये अंसा कहू ना आई हो जीजा हाँ यानी माँ चोरी दिसन केना ले लोग हमरा की कहियो तोहर दीदी है ना हर एक बात में तोरा संगे कनी प्रेम वाला बात भेल कि नहीं भेल छिपा पट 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 पिटल के दिमाग हैंग कऽ दिया तो चलते सब चीज खाय ला धऽ देलियै अहाँ संगे बैठल रहियै देखियौ ने कतेक नीमन नजारा लगै है सीम के लत्ती देखियौ हरियर हरियर अहिना हमरो मन हरियर है की कहै छी से तऽ बुझै छी दीदी से तू कते प्यार करै छ तेहन हमरा से करै छ दीदीसँ दोबर प्यार हम अहाँ साफ करै छी हाँ पहिले तऽ दीदी हमरा दिलमे मनमे कख जखन तखन रहै छल लेकिन आइ अखनी ओकरा ओना भऽ गेलैए हम ओहि चलते नहि लेकिन अहूँ अपना दीदीसँ बहुते सुन्दर छी क्यूट छी आब अहाँके क्यूटी बेबी कहब तऽ सुनबै कहबै कुट्टी बेबी तऽ कहबै हँ अहीँके कहब बुझलियै अहाँके कुट्टी बेबी कहब के है ये लड्डुआ जकाँ लगी है अहाँके रंग बिरंग के मेकअप सामान सब है बिहार आइए लडुआ थोड़ी ना आबि के कथी करै छियै नहि कुछो हम अखनी अब साइड के एली अखनका खेत पथार देखा ए, तऽ घरे के होत घरे पीपी के धऽ देलियै सब खेनाइ पिनाइ दऽ देलियै फूलो के आ कहलियै कि जे हमसब कनि घुमि कऽ अबै छी आब इहो आयल हे बुझले बाते घूमऽ फिरऽ ला ताहि दुआरे चलू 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 राति भऽ गेलै बेसी चलू निकलू एगो बात कहू अंसा कथी अपना सब कते दिन एना गुटुर गु गुटुर गु करैत रह कुछो तऽ सोचऽ पड़लै हम अहाँके कहने रही ने दीदी नहीं बजी से नहीं बुझियो दीदी के सब बात पता है कोनित रही आँखि से लोर गिरत रही जा जा, बुझि गेली दीदी। आइ नहि काल्हि तऽ मरबे करतै। आब ओ मरि जेतै तऽ हम तऽ ओहिना रहि जायब ने। अहाँ कहली जे सुख दुखमे साथ देबऽ जीजा, सुख दुखमे साथ देबऽ। एना नहि बाजऽ ने। हम जनै छियै हमरा दुनियामे कोइ नहि, एगो घरवाली चल ओकरा लकवा मारि देलकै। आब हम केना रहबै गे? नहीं काना न। अहाँ बात बुझू, ओ कहियो नहीं है ठीक होबऽ वाला, ओ जिंदगी भरि ओहिना रहतै। नहीं तऽ तैयो ओकरा आँखि के सामने में अपना दुनू ओनंग करबी तऽ ओकरा दुख लगैत होती न। ओनंग नहि करबै, दुनू गोरे सिनुरदान कऽ कऽ बियाह कऽ लेबै ने। हम कहै छी अहाँके दीदी आब बुझू जे जहिना पड़ल है ने अवस्था होतै तऽ ओहिना फरकी पर बैठ कऽ जतै। आब ओहन बात, ओ यादे, ओ मोहब्बत, ओ प्यार हमरा तऽ छोड़ि कऽ चलि गेलै यार। लेकिन अहाँ आब एली यऽ, अहाँ हमरा दिलमे फूल खिलाउ, हमरा बच्चाके मतार बनि जाउ। ओकरा धिया पुता नहि है, हम वंश बुरालू कहू। तऽ ठीक है, अहाँ कहै छी तऽ। तऽ कहै छियै तऽ बात बुझऽ पड़लै ने। होती तऽ हम जाइ छी ताले। होती जा, दीदीके पानिओ नहि देब। कहते या गई, कहते देखऽमे तऽ बड़ चिकन है, भन्ने ओकरा हवा लागि गेल सुतिनके। आब जाइ छियै कहुना कऽ लोर तोर बहा लै छियै आ कनि कनि कऽ कहबै गौआ समाजके, गौआ समाज हम केना रहब। आब तऽ बढ़िआँ है, एक फूल दो माली। कोई नहीं हवा लडुआ ये अंसा आई, कोई नहीं है घर में। कतऽ चलि चलि गेलै? अकेले छोड़ि दे। आइए, कतऽ छोड़ि के चलि जाइ छियै? देख तऽ केना अकेले छोड़ि देने छलैया। एकरा तनी ध्यान दे। कथी भेलैया? कथी भेलै? कतऽ उड़ल फिरै छियै? तखन से ओ पीटे है। अहाँ सब कतऽ चलि गेल छलियै? कतऽ जेबै भौजी? दुख के बात केकरा कही? डॉक्टर कहलकै जे अभी कहियो नहि ठीक होतै, नहि बाजि सकतै, जिंदगी भरि एहिना रहतै। केना भऽ गेलै? आइ आब ठीक नहि होते? नहि। नहीं, अभी जिंदा लाश बैठ कऽ रहो। केना के जिंदगी बितेबै जिंदा लाश के जरे? नहीं एको गो धिया पुता है, नहीं कुछो। गेलै ये लाडुआ के बन सब उड़ल। आब एको गो केना रहबै? नहि कहलियै ठीक भऽ जेतै कहियो ने कहियो। आब दूर की करबै? कथी कहल कहो डॉक्टर? नहि हेतै भौजी कहियो ठीक? नहीं बजतौ, नहीं भूखतौ, यहिना रहतौ पड़ल। आब केना के जिंदगी कटबै ये भौजी? ये एगो बात कहू? कहू ने। कहलिए जे एकरा से तऽ आब हमर दुनिया चलऽ वाला नहीं है, तऽ विचार के लिए जे हम अनसे से बियाह कऽ लू, कोनो दिक्कत तऽ नहीं होता है? हो भैया, तोरा कोनो दिक्कत नहीं रहता ने। तोरा बाल बच्चा ह, बाल बच्चा रहते तो तू नहीं बियाह करता। कर ले तू एकरा से बियाह, तकर बाद दुनू भौजियो के सेवा करता। बीमारी देख छी कनबो करै है। कैला कनै छी ये लडुआ? सबसे नीक कलू बियाह अंसा संगे, ठीक रहत। हम कहलिए कऽ लेबै ने तऽ सेवा करते तो नहीं कान। देखी, तोहर बहिन तोरा लागी कुर्बानी देवऽ ला तैयारी। हाँ भैया, तो अंशो के विचार होय के चाही। देख भाई, अंशा से पूछ ला शादी करता कि नहीं। अंसा, शादी करबै? जीजा के एहन समस्या है तऽ कऽ लेब। देखी देखी, बहिन सहोदर केहन होई, केकरो पर जान निछावर कऽ देलकै। तऽ चल ना मंदिर ने कऽ लै छी माला फेर। ये लडुआ, कतऽ जाब मंदिर ने? अही ठाम करू ने मला फेर बियाह से। लगो ना वास्तव बात है, दोसर बियाह ने कुछ नहीं करते रे भाई। अरे जो गोलगप्पा के कहिया है जे जल्दी से मोर आ चुनरी सब लऽ कऽ के घर एहिठाम बियाह कर। तो लेकिन बड़ धनवान छै, बड़ गुणवान छै। रे विनोद, हमरा की बुझाया, लडुआ भैया अपना साली से बियाह कर लीती ना से ठीक रहे। हाँ, ठीक रहते, कैला कि भौजी ओहनो जिंदा लाश जैसा पड़ल रहे छै। लडुआ भैया के समझावे पड़ते की। हाँ। भेटते तऽ कहबे ओकरा। हाथ छुटले कोटा में। पीपी। हाँ रे, कतऽ रहो? ई लडुआ भैया के सामान और लेला गेल छलिए, बियाह करे है। बियाह करी है? हाँ। केकरा जोरे? वो अपना साइड जरे। ओ साइड जोड़े तऽ कतऽ बियाह करी तऽ? ए त घर ही बियाह करे, दोसर बियाह ने त कत जेतै कर, घरे में क लेतै। चल निमन बात है। हाँ, बढ़िया। ओकर बुद्धि खुजल है की? एकदम एकदम। हाँ। चल चल हम सब चल। चल। फिर लेकिन जे कही बड़ नीक भेलै की? एखन तैयार भेलै। चल लडुआ भैया। ये लडुआ ये जल्दी आओ न, कते शौक सिंगार करै छी त लेटो होई है। रे कुना कनिका मुँह में देखलियै निमन लगै छियै? हाँ, बड़ सुंदर लगै छी। कनिका कहलियै पाउडर ताउडर लगैती, एगो फोटो खींचे वाला छौड़ा सब अबितै। कतऽ गेलै छौड़ा सब रे? रे अठीबा गोलगप्पा एगो दूगो फोटो खींच दे ना, बियाह भेलै या केना लगतै से कहि कऽ खींच ना। आब राखू तऽ भौजी अहाँ। आब नयका भौजी। हे कथी फोटो घिचबा? हाँ, पहिले माला फेर कर, सिन्दूर दान कर, तही में तोरा फोटो घिच देबा। ओहिमे तऽ होबे करतै। कनिका कहबै देखी ना कते सुंदर लोग ई। चट मंगनी फट बियाह कर ना फेर अपन काम कर, फोटो सेशन होइते रहतै। बोले बोले गीत गइयो ना। अहीं गइयो ना, हमरा बुते नहीं होती गावल त। अमंगलयाज अंगना माँ के चारो दिशा मंगला हे या हे मंगला ई आ कथी गीत गाबै छ? पहिले जे बियाह केला त विध व्यवहार सब चीज भए छल ने, जल्दी माला पेन्हाबऽ ने। माला पेन्हाबऽ सिन्दूर दऽ। देखो वैसा इम्पोर्टेंट बियाह ई है, ई केकरो जीवन भरि सेवा करऽ के लेल बियाह करी आ वो तऽ रहै अपन जिंदगी। आ चार माल माला फेरला के के पहिने करतै गाय? पहिने यहाँ पहिले अहाँ जेना एक्सपीरियंस हेबे नहीं कर, दोबारा बियाह कर जा। नीचा अहाँ हाथ करू ना, नीचा हाथ करू ना। हाँ। या या दे है हैया ना कुटा में कला ताली मारही गए, के ताली मारही गए के भाई गए। शादी मुबारक हो दीदी। दीदी दीदी की सौतीन? हाँ गए के तो केना ठीक भ गेलही? हमरा कहबो नहीं केलिए। रे हम तो वही दिन ठीक भ गेल छलियो। देखी डर कैला। रानी मैं तू राजा। याद एलै? हाँ ये हम तऽ अहाँ दुनू के पहिनी ते चाल चलन देख लेने छली, फूलो जोड़े मिल के तब एते कैलिय। हे तोरा कनिको लाज नहीं लगे है? घर वाली तोरा आया पड़ल छला आ दुनू के नैन में टका कर छला, हम सब को नहीं बुझलिए तोर बात। हो शर्म कर, कनिको शर्म कर। घर वाले छलो पड़ल, अपने बियाह कर चल रहा नहीं। तोरा कारण से हम एते दिन से कान कान के रह छलियो, देखा चाहे छलियो, देखा चाहे छलियो कि तू कते तक लात पार करबी, कते तक ला गिर भी तू। जब तू ठीक भ गेल छले त हमरा कहते ना। केना कहतो तोरा उहे रामलीला देखा के लागी एते कहिल को नाटक। हाँ ओहि दिन हम ठीक भ गेल छली, हम कहलियो अपन एते प्यार करे वाला घर वाला के सरप्राइज देबै, लेकिन हम अपन आँख से जे देखलियो ना ताहि के बाद हम मन में ठानि लियो कि तोरा असलियत बाहर निकाल के छोड़बै। हो तोरा साली के अनलको, तोरा घर वाली की सेवा करे लागी, तोरा रासलीला नहीं करे के लागी, बियाह करैला। तोरा तो बोल है कि जूता लेके मारती बुझला ने। मारा ना दहना चमेटा दिए चिचियाई है के सब निकाल हट बियाह करिए। हट बियाह करैला आबे लास्ट टाइम तो कनिको हेबे नहीं करे। दीदी गे हमरा से बहुते बड़का गलती भ गेल, हम जीजा के बात में बहक गेली। गलती तोरा से नहीं, गलती हमरा से भेल बुझली। हम एहन आदमी के छीना में गलती कर देलिए। तू ओकरा लगे बुझली, तू ओकरे चाहे छली ओकरे लगे, हम नहीं रहबो। तोरा हमरा माफ कर दे, हम तोरा से बहुते प्यार करे छलियो तो देख के हमरा रहल नहीं गेलो। प्यार करे छली। तब हम जबरदस्ती एकरा फसैलियो से बात बुझली। बुझलियो तू हमरा से बहुते प्यार करे छले, हम जानै छियो, लेकिन हम अपांग की भेली, तू हमरा से मोह माया सब त्याग देले। एकटा बात जानै छी, घर वाला के परीक्षा कखन होइयो? जखन घर वाली बीमार होइए। तू तो ओहि परीक्षा में फेल भ गेल, फेल भ गेले तू। दीदी गए गोर लागे छौ तोरा। गे दीदी, ई तऽ तोहर घर हो ना, तू रह, हम छी बाहर के, हम जाइ छी, हो सकतौ तऽ हमरा माफ कर दे। ये फूल आब छोड़ दियो, आब गलती के एहसास भ गेली ना, फेर तऽ दुनू प्राणी यहाँ से अकेला रहबै। चल चल, नीक से रह तू सब आब। चल चल, नीक से रहब। आज दिन से एना नहीं करबे ना। नहीं, कुछ बीत जाते ही हमने कुछ कहू तो रहते।